नमस्कार दर्शक दिन, श्रोता लोकनि और संपूर्ण आदरणीय मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देखनिहार संपूर्ण मित्र लोकनि में जय सियाराम, जय जय सियाराम के नमस्कार करऽ चाहब अपने सबके। मित्र लोकनि, आजुक दिन जे हम बातचीत करब अयोध्या धाम, जाहिठामसँ किछु पाहुन किछु पंडित सब गेल छलाह, ओहिठाम की सब कयला, ओहि सबटा विषयमे हुमन पर सेहो समय देला। ओहि सब विषय पर हमरा सबके बीचमे एकटा आजुक पाहुन छथि, खास कऽ कऽ हुनकेसँ हमसब बातचीत करब जे ओसब अयोध्या गेला, भार लऽ कऽ कते स्वागत भेलनि, कतेक सुन्दर हुनकर सबके आचरण केलनि ओहिठाम अयोध्यावासी। कैला ओ सब सीता नगरी से गेल रहता। तऽ एहि सबटा विषय पर जे हुनका जे पाहुन छै तिनका सबसँ पहिने स्वागत है। जय सियाराम। जय सियाराम। की हाल खबर? जी सब बहुत सुंदर, बढ़िया, भगवती के कृपा से जी सब अनुकूल, नीक है, ठीक है। हाँ, अपन परिचय दऽ देती पंडित जी तऽ बहुत नीक रहिते। हमर नाम सरोज कुमार झा भेल। जी। घर रतौली। जी। और कार्य क्षेत्र हमर जे से ज्योतिष संबंधित है। जी। फलित ज्योतिष विशेष हम आचार्य बनारस से कऽ कऽ जी तकर बाद एहिठाम सेवारत छी। एहिठाम कतऽ कतऽ सेवा दै छियै? एहिठाम हम अपनेके जे छै से कतहु बन्धनमे नहि छी। जी। स्वतंत्र छी। जी। ऑल नेपाल, इंडिया, भारत जतऽ कतहु हमरा खोज होइए जी ओतऽ हम जाइ छी अपन विषयगत लऽ कऽ। जी। जे समस्या कोनो गोटाके होइ छनि, समस्याके जे समाधान हमरा बुझल रहैए, जानकारी रहैए, से समस्याके समाधान बता दै छी। ब्राह्मण द्वारा अनुष्ठान करबा कऽ जन कल्याणमे लागल रहै छी। हमर विशेष इएह जे छै से अपनेके कार्य क्षेत्र। अन्य अन्य भी कोनो काज समस्या अबै छै, ओहिके समाधानके निमित्त जे हमरा पास जानकारी अइ विषयगत शास्त्रगत, ओहिके अनुसार हम समस्याके समाधान कऽ कऽ व्यक्तिके संतुष्ट करै छी, हुनका कल्याणमे लागल रहै छी। जी। खास कऽ कऽ अपने सब खास रूपसँ जे आइ हम बातचीत करबै, अपने अयोध्या गेल छलियै, अपने लगाय बहुत गोटा गेल छल, अपने हुमनमे सेहो समय देलियै, की सब केलियै ओहिठाम? ओहिठाम हमसब पहुँचलियै जी 1:45 बजे रात्रिके लगभग समयमे। जी। हमरा सबके ओतऽ पहुँचलाके बाद भव्य स्वागत भेल। जी। ओहो समयमे ओते विलम्ब भेलाके बाद भी ओतऽ सब आदमीके भोजनके प्रबन्ध रहै। जी। भोजनके लेल आमंत्रित भेल। जी। किछु विशेष लेट भेलाके कारण बहुत गोटे भोजन नहि केलथिन, किछु गोटे भोजन करैके लेल भी ओतऽ अनुकूल भेलखिन, भोजनो केलखिन। जी। ओकर बाद विश्राम केलहुँ, विश्राम कऽ कऽ रात्रि एहि प्रकारसँ बीतल। जी। आ होमनमे अपने सब बैसल छलियै से हमरा जानकारी भेल। होमनमे की सब, कए गोटा बैसल छलियै अहाँ सब मंच पर? जी। मंच पर हमसब अपनेके और गोटे बैसल छी, लेकिन प्रधान रूपसँ हम 2 गोटे छलियै। एकटा हम छलियै आ एकटा अपनेके दीक्षित छथिन, गोविंद दीक्षित। गोविंद दीक्षित। जी। तऽ दुनू गोटाके सहयोगसँ जी सहयोग ओना सब गोटाके रहै, लेकिन मंच पर जी मंत्रके जे छै से उच्चारण अपने उच्चारण करऽके लेल हम दुनू गोटे प्रमुख रूपसँ रही। जी। अपने सब जनकपुर धाम से गेल रहिए मंत्र के उच्चारण के लिए, अपने एगो ज्योतिष छियै, खास कर कऽ जहन जनकपुर के लोक गेलै ओहिठाम अयोध्या धाम, तऽ केहन ओहिठाम के लोक के अनुभव केहन प्राप्त? एहिठामसँ जहिना सब गोटे गेलखिन तऽ हुनका सबके मन एकदम हर्षित भेलनि, सब आदमी प्रसन्न भेलखिन। जी। कथी ला तऽ ई रामेके युगसँ जी सम्बन्ध गाँसल ये, ओहि सम्बन्धके आइ तक भी मिथिलावासी और अयोध्यावासी जी दुनू गोटा नीक विचारधारासँ एकरा निर्वाह करैत रहब, एहन विचारधारा दुनू पक्षके देखऽमे आयल। एहि सबसँ मोन बहुत प्रसन्न भेल। जी। भगवती जगजननीके अनुकम्पासँ जी। अतेक बड़का सौभाग्य सबके सदैव नहि भेटै छै। जी। लेकिन विषय जे छै अपनेके अबैत रहै छै, कखनो काल भगवतीके कृपा विशेष भेल तऽ सबके एहन जगह भेटै छै। हुनकर जी। जानकी जीके कृपासँ ई अवसर भेटल, ताहिके लेल बहुत मन प्रसन्न। और ओतऽ देखली मिथिलावासीके कतऽ कतौ कोनो चीजके त्रुटि नहि, सब आदमी एकदम प्रसन्न चित्तसँ रहलक, सब आदमीके नीके नीक सब देखऽमे आयल। कते के संख्या में गेल रही अपने सब ओहिठाम टीम बना के गेल रही अथवा अपने सब छुट्टे छुट्टे गेल रही कि टीम बना के गेल रही कि कोनो संस्था से गेल रही? नहि, एहिठामसँ तऽ अपनेके जे छै जे सब आदमीके सहयोगसँ टीमे जकाँ रहै और 400 से ऊपर व्यक्ति लगभग रहथिन अनुमान। जी, आ खास कऽ कऽ अपने सब पहुँचलियै पंडीजी, तऽ एकटा बात हम कहऽ चाहब, अपने सब बुझऽ चाहब जे जनकपुरमे विवाह पञ्चमीके सेहो तैयारी रहै छै। पूर्ण रूपसँ विवाह पञ्चमियो अहाँके एकदम आब नजीक आबि गेलै, तऽ जनकपुर आबऽ लेल ओसब कते उत्साह रहै खास? हुनको सबके बड़ बढ़िआँ विचार रहै जे जनकपुर हमसब आयब और एहिठाम जे छै से जानकी जीके जगजननी माताके दर्शन करब और विवाह पञ्चमीके दिन एहिठाम सम्मिलित होयब। एहन जे छै से भवानीके कृपासँ मात्र प्राप्त भऽ सकैए। सोच तऽ बहुतोके होइ छै जे हम एहिठाम एहि चीजमे उपस्थित होइ, लेकिन वएह उपस्थित होबऽ सकै छथिन जिनका पर जगदम्बाके जानकीके अपार कृपा होइ छनि। आ ओ सब की कहला, मतलब कते बाराती लऽ के एथिन से सब किछु तेहन कोनो बात भेलै अथवा एहिठामसँ जे भार दूर गेल रहै तिलक उत्सव जायके बात रहै, ओ गेल रहै कि नहि? नहि, गेल रहै सब चीज अपने के विधिवत। कते कते भार गेल रहै मोटा मोटी? देखऽ में तऽ भार से अपने के पूरा मंच जते जे छै से भरल रहै, व्यक्ति सब हमसब रहियै और सम्मानित व्यक्ति रहथिन, हुनका सबके अलावा जगह खाली रहिते नहि रहै। पूरा जगह जे छै से अपने के भार दौड़ से भरल रहै, जते भव्यता होबक चाही ताहिमे कतै किछु कमी नहि देखऽ मे एलै। अपने सब ओहुना देखल गेल हेतै यूट्यूब पर, तऽ ओहुना बुझऽ मे अबै छै जे पूरा भरपूर जतेक चाही ताहिमे कतै कोनो कमी नहि रहै, पूरा अनुकूल जे छै से भरपूर रहै से कहल जाय। अपने सब गेलियै, ठीक छै, अपने सब गेलियै, भार दौड़ लऽ के गेलियै, मिथिलांचल के चीज सब मर मखान मिठाई फल फलहारी सब किछु हेतै ने ओहिमे? जी हाँ, सब चीज रहै, पंचमेवा फल फूल जते होबक चाही से सब भव्यतापूर्वक जे एकदम एकटा श्रद्धापूर्वक रहै जे एकटा बेटी के विवाह में होबक चाही, ताहिमे कतौ कतै सँ- किछु चीज जी एकटा जे फलदान में होबक चाही जते चीज के अनुकूलता चाही ओहिमे कतै किछु के कमी ककरो देखऽ में नहि एलै। हमहूँ सब बहुत जे छै से नीक जकाँ प्रसन्नतापूर्वक जी। लाभ भेल। पंडित जी, एकटा चीज हम मूल बात, किछु लोक जेना कहि रहल छै जे ई चीज कहियो भेले नहि छलैए, तिलक उत्सव हम वाला कार्यक्रम अयोध्या नगरी में ई सब कयला है, वास्तव में की छै एकर विशेषता अथवा की छै एहिके संबंध में अपने के जानकारी? एना छै, जिनका नहि देखऽ में आयल छलै हैत से कहलथिन हैत जे आइ तक एहन भेले नहि छलैए, लेकिन हम एहि बातके समर्थन करबै से नीक बात नहि। कथी ला? हमरा जे देखल छै से तऽ हम कहबै, जे देखले नहि छै से हम केना कहबै? जे देखल नहि छै तऽ कहऽके नहि अनुकूल मिलै छै, तऽ ताहि लऽ कऽ नहि भेल छलै हैत से कहनाइ उचित बात नहि भेल। ई चीज के जे तिलक छलैया, एहि बेर जे तिलक गेल छलैया ताहि तिलक मे कतै किछु के कमी नहि छलै, सब आदमी के प्रसन्नचित छलै, ओहू ठाम ओहू पक्ष के ओहू पक्ष के। आ राम रोशन बाबा गेल रहथिन जानकी मंदिर से केओ गोटा गेल रहथिन कि नहि गेल रहथिन? ओहिठाम मंच पर देखऽ मे नहि एलथिन, लेकिन एहिठाम से गेल रहथिन। एहिठाम से गेल रहथिन? जी, एहिठाम से गेल रहथिन। एहिठाम से गेल रहथिन, लेकिन ओहिठाम मंच पर देखऽ मे नहि एलथिन। गेबो कयल छलथिन हैत तऽ भऽ सकैए अगल बगल छलथिन हैत, चाहे अन्य कोनो कार्यमे छलथिन हैत। एकटा काज तऽ नहि रहै छै, बहुत सब आदमीके सहयोगसँ मात्र कोनो जग पूर्ण पूर्ण भऽ सकैए। तऽ ताहि लऽ कऽ अन्य काजके सहयोगसँ ओ अन्य काजमे छलथिन हैत आओर चीजमे छलथिन हैत, ई जे छै से कहि सकै छी, एहिमे कतै कोनो संदेहके बात नहि, लेकिन ओहिठाम उपस्थितमे जे छै से हुनका मंच पर अपने नहि देखलियै? मंच पर नहि देखल आयल। जी, खास कऽ कऽ अपने सब अयोध्या धाम गेलियै, अयोध्या धाम से तिलक उत्सव कऽ के एलियै, ठीक छै? हाँ, तिलक उत्सव कऽ के एलियै, तकरा बाद जनकपुर धाम में विवाह पंचमी के तैयारी सेहो मोटा मोटी एकदम जोर तोर से चलि रहल छै, तऽ अहाँ सब ओहि पाहुन के की संदेश दऽ के एलियै? हम सब ओहि पाहुन के संदेश देलियै जे अपने सब जे एहिठाम एबै जनकपुर में तऽ अपने सबके हमरा सबके ई प्रयास रहतै जे कोनो गोटेके किछु जे छै से त्रुटि नहि होय, दुख नहि होय। जहिना हमसब ओहिठामसँ प्रसन्नतापूर्वक अयलहुँ, बहुत नीक जकाँ भव्य स्वागतके प्राप्ति कयलहुँ, ओहूसँ बढ़िकऽ एहिठाम महंथ जी आओर ओकर बाद रोशन जी सब गोटा हुनकर सहयोगी सबके ई प्रयास चलि रहल छनि जे ओ सब एकदम। नगरपालिका के की भूमिका छै? सब ओहो सबके बहुत भूमिका छनि, हुनको सबके तैयारी एहन छनि जे ओहिठामसँ जे कोनो अभ्यागत औथिन, जे कोनो हुनकर हितप्रीत औथिन, जे सम्माननीय व्यक्ति औथिन, हुनकर सबके कतै कोनो त्रुटि नहि होय, भव्यतापूर्वक हुनका सबके एहन स्वागत होय जे हुनको सबके जे छै से बहुत समय तक ई यादगार के रूप में रहे जे नहि रामलला के प्रतिष्ठा भेला के बाद हम सब जे गेल छलहुँ जनकपुर तऽ अतेक स्वागत भेल जे एहन स्वागत पहिले के दिन के हमरा नहि याद ये, तेहन जे छै से भव्य रूप से हुनकर सबके स्वागत होय ताहि के तैयारी में एहिठाम सब गोटा लागल छथिन। जन समुदाय जनसाधारण सब गोटा के में भरपूर सहयोग रहत। जी। आ रामलला के मंदिर जहिया नहीं रहे तकर दृश्य आ अखन रामलला के मंदिर छै तेकर दृश्य अयोध्या में फर्क छै कि केना? फर्क तऽ फर्क रहबे करतै। जेना कोनो स्त्री छथिन ओहिना छथिन से आ सजल धजल छथिन से, जहिना फर्क दुनू में देखे में अबै छै तहिना रामलला के तऽ अयोध्या भूमि छनि तऽ ओतऽ ओ छेबे केलखिन हँ, लेकिन अखन जे हुनकर भवन निर्माण भेलनि हँ, हुनकर जे प्राण प्रतिष्ठा भेलनि हँ, जे सजावट छनि से तऽ कहैके बात नहि, अति सुन्दर। आ पंडित जी एकटा चीज, कतेक संख्या में लोग एक दिन में जाइत होते? अहाँ सब तो ये 2-4 दिन रह के एलिए, कतेक संख्या में लोग जाइत होते ओहिठाम? ओहिठाम के पर्यटक के जे संख्या है, दर्शनार्थी के जे संख्या है से प्रतिदिन कम से कम 25,000 से ऊपर के संख्या में हेतै, ई हमर अनुमान ये। कथी ला? जतबे काल हम सब रहली ततबे काल कते दिन रहली अपने सब? कते? भीड़ कनिको कम नहीं भऽ रहल ये। जेना प्लेटफार्म पर एकटा ट्रेन से व्यक्ति सब उतरै छथिन आ तुरंत दोसर में समा जाइ छथिन, ओही प्रकार से दर्शनार्थी सब एकटा गाड़ी से उतरै छथि आ दर्शन कऽ के ओ सब आगू बढ़ै छथि, ततबे में फेरो पुनः दोसर गाड़ी अबै छै दर्शनार्थी के भीड़ लऽ कऽ। एवं प्रकार से भीड़ अपने के चलिते देखलियै, ताहि से ई अनुमानित केलहुँ जे कम से कम एतै से विशेषे संख्या हेतै, नहि तऽ जे छै से कम के तऽ कोनो बाते नहि। आ खास कऽ कऽ ओहिठाम के बड़ व्यापार केहन देखलियै अपने सब? 1-2 दिन रहल होबै, केहन देखलियै जे ई रामलला के मंदिर भेलै स्थापना, ताहिके बाद ओहिठाम के व्यापारो एकदम फुलित भेल होतै? ओहिठाम के व्यापारी सब सबके मोन अति प्रसन्न देखलियै। कथी ला? रामलला के मंदिर के निर्माण भऽ गेला के बाद दर्शनार्थी के भीड़ अतिशय अइ, जाहिके कारण ओहिठाम के व्यापारी सबके व्यापार में वृद्धि अइ। होटल इत्यादि सब जे अइ ताहि सबमे दर्शनार्थी विशेष भेलासँ हुनका सबके लाभ ये। टेम्पू टुकटुक इत्यादि सब जे छै तकरा सबके भीड़ विशेष। कथी ला? तऽ जखने बाजार बढ़ै छै तखने सब चीजके जे छै से ओहिठाम मांग बढ़ि जाइ छै, भोजन इत्यादि सवारी, ताहि लऽ कऽ सब प्रसन्न छै। भोजन के केहन व्यवस्था रहै छै? अपने सब साधु महात्मा लगाए उन्नीत दिन जेना अपना सबके जानकी मंदिर में भोग लगे है तऽ जे 150 सब दिन रहे है ओ हुनका सबके भोजन करायल जाइ है जानकी मंदिर द्वारा, तेहने किछु ये व्यवस्था रही कि केना? जी, हम सब जते काल छलियै तते काल तऽ हमरा सबके लेल स्पेशल भोजन के व्यवस्था छलै, और रामलला जी के मंदिर में और ओहिठाम जे जगह छै विशेष जगह ओहि सब ठाम ब्राह्मण के साधु के भंडारा के कते कमी नहीं बुझऽ में आयल। जी। पंडित जी 1-2 मिनट अपने से आरो मात्रे 2-3 मिनट महत्वपूर्ण बात करब जे अपने कहलिए जे हम बहुत रास चीज देखलिए ओहिठाम, ओहिठाम कोन एहन चीज खास देखलिए जे अपने सबके मोन एकदम से फुलित भऽ गेल? राम जी के दरबार में रामलला के मूर्ति से बढ़ि कऽ दोसर कोनो एहन चीज नहीं देखऽ में आयल जाहिसँ मोन अति प्रसन्न होय। जे भी कोनो हिंदू वर्ग छथिन, धर्म से जुड़ल व्यक्ति छथिन, ओ मंदिर में जाइते अपन सबटा दुख के बिसरा जाइ छथिन। एहन ओहिठाम रामलला के कृपा छनि, हुनकर अनुकंपा छनि जे ओहिठाम चरण रखला के बाद व्यक्ति के लोभ स्वार्थ मोह माया इत्यादि सब जे छै से छूटि जाइ छै और इएह मन में अबै छै जे हे प्रभु बहुत हमर पूर्व जन्म के पुण्य छल जे अपने के भूमि पर हम आबि कऽ अपने के दर्शन कऽ रहल छी। एहन भाव सब श्रद्धालु भक्त के जे छै से जी विशेष रूप से। किछु गुनगुनाबऽ चाहबै अपने मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से, किछु रामलला के गुनगुनाबऽ चाहबै तऽ गुनगुना सकै छी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। जे श्री राम के सिया राम के भजै छथि हुनका जीवन में जे किछु दुख अइ से सब दूर टरि जाइए आओर सियारामके कृपासँ हुनका जे छै से सदैव अनुकूलता बनल रहैए। हम इएह कहऽ चाहब चाहब सब गोटे के जनसाधारण के जे भगवान के भजन करू, मनन करू और लोभ मोह माया तृष्णा से दूर रहू, भगवत के भक्ति में लगल रहू। जय सियाराम। जय सियाराम। एक चीज बाबा आरो हम कहब जे खास कर के हम विवाह पंचमी के अवसर में की संदेश देना चाहबे अपने? बहुत गोटा देखथिन ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देश विदेश, की संदेश देना चाहबे अपने, की कहऽ चाहबे खास? हम मिथिलावासी के इएह संदेश देबऽ चाहै छियनि जे जेना पाहुन अबै छथिन, जीजा ओझा जे शब्द में कहल जाओ, पाहुन शब्द भऽ गेलै बहिनोई के कहै छी हमसब जी, तऽ ओ जे अबै छथिन तऽ हुनका निमित्तिक जे स्वागत होबक चाही जी, ताहिमे प्रत्येक मिथिलावासी के, जनकपुरवासी के इएह भाव रहक चाही जे हमरा घरमे, हमरा क्षेत्रमे, हमरा जानकी जी लग पाहुन अबै छथिन, हुनका सेवा सत्कारमे कनिको कमी नहि होय, जते हमसब सकी ओते हुनका पक्ष के व्यक्ति के, हुनका अयोध्या से जे अबै छथिन से सब राम जी के अनुकूल भऽ कऽ अबै छथिन, तऽ हुनका स्वागत में हमसब जते सकी तते अनुकूलता बना के राखी और ज्यादा से ज्यादा हुनका स्वागत में लगल रहे। इएह संदेश देबऽ चाहब। एकटा गीत छै, मंगलमय दिन आब हे पाहुन छथि आयल, नहीं? जी, जी। धन धन भागल भाग हे इनका पहिराओ। कतेक ई मिथिलावासी के ओर से गीत राम जी के लेल छनि। कथिला आब हमर धन भाग भेल जे पाहुन हमरा घर, हमरा क्षेत्र में, हमरा आंगन में अबै छनि। एक लाइन जो ई गीत अपने के अबै हो तो एक लाइन गुनगुना देती तो बहुत सुंदर रहते। एक लाइन मात्र हमहूँ अपने के संग दे देती, मुदा एक लाइन अपने गुनगुना देती तो तो दुनू गोटा मिल के कहल नहीं जाए। हाँ जरूर, शुरू करिए अपने। मंगलमय दिन आज है, पाहुन छथि आयल, धन धन बागल मांग, इन कमल फुलायल, मंगलमय दिन आज है, रामो छथि आयल। आदरणीय दर्शक दिन श्रोता लोकनि, बहुत सुंदर हम सब विषयगत बात केलहुँ हँ। राम जी के पधारलहुँ एहिठाम। वास्तव में आदरणीय दर्शक दिन बहुत रास बातचीत के लिए बाबा अंतिम में अपन छोटकरी में कनी परिचय दे देती है आ श्रोता सबसे विदा से ल लेती अपने। पहले से हो कहलो हँ, पुनः फेर कहि रहल छी। नाम भेल हमर सरोज कुमार झा, घर रतौली, हम रतौली के वासी छी। कार्य क्षेत्र हमर जे अइ विषय फलित ज्योतिष लऽ कऽ हम आचार्य केने छी बनारससँ, सम्पूर्णानन्द यूनिवर्सिटीसँ जी। और एहिठाम हमर कार्य क्षेत्र जे से विशेषसँ विशेष रूपसँ अनुष्ठान जे से हम अनुष्ठानके जनै छी, करै छी और अनुष्ठानके लऽ कऽ जन कल्याणमे लगल रहै छी। जे भी कोनो काज होइए ओहि सब काजके निमित्तिक ज्योतिष सम्बन्धित जे भी कोनो उपाय देखल बुझल अइ ओहिके अनुसार अनुष्ठान कऽ कऽ जन कल्याणमे लगल रहै छी। सबके कल्याण होय इएह हमर कामना अइ। सदैव सब सदैव खुश रहत, प्रसन्न रहत, धर्म कर्म में लगल रहत, माता पिता में भक्ति बनौने रहत, गुरु गोविंद के मानत और सियाराम सियाराम में लगल रहत। जय हमर सियाराम, कामना अइ। जय सियाराम। आदरणीय दर्शक दिन एहने कोनो विषय लऽ कऽ पुनः अजुको दिन उपस्थित है, मुदा हम सब प्रयास करैत रहै छी। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एकटा अथक प्रयास अछि जे एहने पाहुन, एहने विषय वस्तु अथवा समाज में जेना हमसब एकटा साँढ़वला वीडियो केने छलियै अपने सबके बीचमे रखने हैत छी जरूर, तऽ एहने किछु विषय सब हमसब करैत रहै छी, हमसब खोजी नीति करैत रहै छी। जेना पंडीजी अयोध्यासँ अयला हँ, ओहिठाम की सब कयला हँ, सबटा विषयमे हमसब बातचीत केलहुँ हँ। आइके लेल एतबे। जय सियाराम, जय जय सियाराम कहैत कैमरामैन सिकन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल पुनः अगिला अंक में कोनो एहने नव विषय लऽ कऽ उपस्थित है। अखन के लेल आज्ञा दिया। जय सियाराम, प्रणाम, जय जय सियाराम।